ई मौगिया सब तनको ध्यान दे बुढ़िया पर जे खलकै कि नहि आ नहि खलकै कि नहि। आँय, खाली अपने फैशनमे चूर, अपने फैशनमे चूर, तनको नहि देखऽ जे बुढ़िया खलकै कि नहि, बुढ़िया कहाँ गेलै, की भेलै, तनको टेंशन कोनो मौगियाके नहि। खाली नामके तीन गो महारानी छथिन घरमे, नामके। बाप रे बाप, ए लोक कहै है जे जीता जिंदगीमे जे खा लै है, जे पी लै है, ओहे देह लागल जाइ है, बाकी मरला के बाद ओहे भूसा चोकर के आशा होई। जीता जिंदगी में जे कऽ लेबे के कऽ ले है। उ जे हम गाँव वाली काकी रहथिन से बाप रे बाप, जीता जिंदगी में कहे, हे काकी, ई खा? तऽ नहि कनिया, रहे दियौ, बेटा पुतोह के काम देतै। हे काकी, ई पहिरत? नहि, रहे दियौ, बेटा पुतोह के काम। आइ बुढ़िया जे मरि गेलन से ओकरा चारो पाँचो बेटा के देखलियै विचार करैत, तऽ की कहै, छोड़ न, खिचड़ीके आ मुरइके चटनीके भोज करबै गाँवमे, आ सबमे खाली खाय ला अयतै दालि भात तरकारी आ पापड़ आ तिलौरी आ दही आ चीनी। आ बुढ़ियाके की कहै, एगो पुरान साड़ी अङ्गनामे दान कऽ देबै आ एगो पुरान साड़ी बाहरमे दान कऽ। आँय, एहनो कहीं भेलै हँ? हमरा तऽ शक बुझाइ है, तीनू मौगिया हमरा देखे नहि चाहै है। एहन नहि कहीं हमरो कहीं पपीतेवला चैला से जरा देबै। ई तीनू मौगिया हमरा देखे नहि एहन करै छै। तीनू मौगियाके बोला लै छी आ बैठा कऽ क्रिया सब देख कऽ आ बात उगलवा लै छी जे आगे चलि कऽ कहीं एहन नहि हमरा जराबेके बला गुदवरेमे। बड़की छ ए बड़के, माझले, छोटके, हाजिर हो। देखियौ माय, तेना बोला रहल छथिन जेनाकि नहि स्कूलमे मास्टर आर बोलाबै छै तेना। कोन हाजिरी दै लए बोला लेल? आइ हिनका सेवा सत्कारमे कि खाय पियैमे कोनो चीजके हम कमी करै छियनि तीनू दियादनी जे एना बाजि रहल छथिन? आ भोरे भोरे कतऽ उठ के चलि गेलखिन, एलखिन आ प्रवचन दिअ लगलखिन। जीता जिंदगी में तऽ जे होइए रोटी तरकारी चाहे भात भुजिया देबे करै छै, लेकिन हमरा बुझाइ है मरला के बाद तू आर हमरा करबा कि नहि करबा, पाँच गो बावन पाँच गो हजाम जमेबा कि नहि जमेबा, से ला हमरा टेंशन। दैया के दैया कहै कहिले छै टेंशन है नाम कि अइहा मरिहा कहिया ले। आइये माय, एखन हिनकर करनी कर छै, मरि जेथिन तऽ हमे आर जे छै से ओकरा कर्म क्रिया हिनका करमे नहि करमे से ई जे छै से देखे लायथिन। नहीं कनिया, भलाई के युग है, मीठ मीठ वाली के युग नहीं है। अपना हिना जे काकी अबैत रहे, जकरा चाय दैत रहियै। गाँव वाली काकी? हाँ। की से भेलै? मरि न गेलै बुढ़िया। जा, कहिया? तऽ अहाँ नहि ने मरल छियै माय? काले नौ केस है, काले नौ केस है। तऽ अहाँ हुनको नहि तऽ मरल छियै? पाँच गो बेटा छै तऽ नीके से जे छै से भोज भात हेतै आ कर्म क्रिया करतै। तऽ तेनाही अपनो लए झकथिन, हिनको तीन गो भगवान बेटा देने छनि, पुतोह। से बेचारी के कुछो के कमी छलै न? ना। बाप रे, आठ आठ गो दस दस गो नट्ठा गाय, नट्ठा भैंसी, धन दौलत से भरल, आ से जे बुढ़िया बेचारी मारलखिन जे पुराने साड़ी कफन के बदला ओढ़ा कऽ फूकि देलकै। आँय। आइ एहन माता नहि लाथिन। हमसब जे छै से ओहन नहि छियै। हमसब जे छै से कफन लऽ कऽ हिनका जे छै से श्मशान मे नहि रे बाबू। अखरा साड़ी जे छै दान करबै। नहि, जकरा दस दस लाख बीस बीस लाख के संपत्ति, ओकरा बेटा पुतोह खिचड़ी के भोज करे है। आँय, आ हमरा तऽ एक खाली घर है, एगो गाय। कहऽ की चाहै छथिन? हमरा कहे के खोलि मतलब कऽ बताथिन। हाँ, तऽ सुन आ, कहू तीनू ने तऽ। तीनू हमर बेटा बाहर रहै है, हमर साई बाहर रहै है। बजरा में तीनू पुतोह छौ, हम कह दै छी। हाँ, कहथिन। हम जे मारबो कनिया, बुझलो? हाँ। मरे से पहिले तू जे अपन एकादशी करै छै, से एकादशी हमरा दऽ दिहा, तुलसी गंगा जल लेके प्राण हमर छूट जेतै। देखियौ माय, एके गो एकादशी हम कयने छियै, ओहो माघ वाला, आ केना हम हिनका दऽ देबै? तऽ सास के देबै हम मरबै तऽ हमरा हमरा भटकैत रहबै। ओकरा बाद हम जे मारबो तऽ तू हमरा सोलहो श्रृंगार कर दे, एकदम एसनो पाउडर, बुझियौ। लिपस्टिक, काजल। अखन 16 श्रृंगार करथिन तऽ जे छै से दूगो लोको देखतै आ बाबूजी देखतै आ जे मरि जेथिन तऽ के नहि देखतै? जेतै, हमरा अंतिमे मे दिया हमरा सुफल। अच्छा, मरथिन अच्छा, तऽ ने। हाँ, कनि नामो तऽ होत ने जे लुखिया के पुतोह आर कैलक। अच्छा, ठीक छै, हाँ, भऽ गेलै, ओहो इच्छा पूरा भऽ जेतै। ओकर बाद जे हम मारबो, चंदन के एक टाइल चैला से हमरा डर। देखी माय, हाँ? चंदन के लकड़ी जाने ओ तऽ छथिन जे महगा कते है। महगा छै, आ ओहि लकड़ी अपना तऽ आम के गाछी कते 700 से महंगा चंदन है, 700 से महंगा चंदन। देखिए, हम जानै छलियै, हे दाता दिन कर कला ने हमरा उठा लेला। एहन दिन देखे से पहिले हमरा जे मन में शंका रहे से हे तीनू मौगिया विचार है। आइ के मतलब कथी गे, अंडी से जरेबे कि पीपर से जरेबे गे धोथिया सब? हम कहलियै पपीता के गाछ के सुखलहा से ओहे से जरा देती। के माय के माय, के माय के माय, सुनू ने। माय, के माय के माय, तोरा मरला के बाद के बात छै तऽ मरला के बाद हिनका किछो कऽ देबै नहीं कनिया तऽ ई बुझैथिन। जरे में बड़ा दिक्कत है, हमरा देह में 5 किलो भैंसी के घी लगा दिया जे तुरंत करक करक के जर जाए। कहै छै कि कहावत में जे जित्ता में गुहा भात आ मरला पर दूधा भात। तऽ देखी माय मरला पर- देखिया तऽ देखी। तनको ने तनका देख, माय के देखियौ माय तनको ने हमरा घी लगा के नहि, अहाँके मोटी तेल छिड़क के आ तब जला देब। जराइए। ये मौगिया तोरा बाजा नहीं आबै बाजू छौ? ये भक। हाँ? तमसबै छही? अच्छा ठीके तऽ कहै छियै। अहाँ जेना कहबै ने तहिना होतै, लेकिन चंदन के लकड़ी बड महंगा छै। की होतै, एक खट्टा वाली बिक जाए लेकिन नाम होबे के चाहिए। लुखिया के मारलै तऽ चंदन से जरलै। है एहनो कहीं भेलै? हाँ, एहनो। हाँ। जरली तऽ मारला के बाद ए अमृत गाछ पर बैठबा, तीनू सब तीन के नैयर ससुर सब उपटा देबै। नहीं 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 देखी। माय नहि माय, हे हमरा नहि हम जरै। हिनकर बड़की पुतोह सोहदर छियन, हेतै तऽ हम अपने हिस्सा बेच कऽ चंदन लड़की लकड़ी खरीद कऽ हिनका जला देबै। से कहबै अहाँ सोहदर छियै, हम कथी जे मांगि के आनले छी? एक है सुना जाय धोतिया सब लड़बे तऽ मार एकादशा के अंगना में सजिया पर हमरा उ दीवान पलंग दान करिए, टेबुल कुर्सी कुकर फ्रिज, ओकर बाद हमरा चाय चीनी एगो पैकेट सीखा। अहाँ बियाह करके जाइ छियै कि सुनसान घाट जाइ छियै? बाप के बाप की करत। ये छोटकी कला जे छै से देह चुराबै लबरी छी। जकाँ बजै छै ताहि दुआरे माँ तमसाइ छै। आँय? माय हम लबर लबर ताहि दुआरे नहि बजै छियनि कि मरला के बाद हिनका मरला के बाद के बात छै ने, जेहन कहै छै औकात अवस्था रहतै तेहन हिनका क्रियाक्रम कऽ देबै ने हम। तोरा मौगी सब हम बुझै छियौ, एक हम तऽ टुन मुसरी छै मुँह पर। हाँ मोर देबौ न तऽ अंडी पपीता से जराइए। तू कम नहीं छी, तू कम नहीं छी। भेल ने मझली? हमरो के जे होइ छै से मुँह में कहै छियै माय। ए ला सुनै जाय जो, हमरा श्राद्ध में अगर 84 भोज नहीं होला तऽ जान ली हम केकरो नहीं छोड़ब। हाँ पूरा माय जे छै ने पूरा सभा लऽ कऽ भोज करबै, पूरा बराबर ना बारह। ओकर बाद 108 ब्राह्मण अंगना में खाय के चाहिए, 108 आराम आ सबके धोती गंजी गमछा, 101 रुपया के भोजन दक्षिणा मिले के चाही। अच्छा ठीक छै, सबके करबै, लेकिन भोज में तऽ हम कुछो खुआ सकै छियै ने? एगो बात सुनू, भात बैगन के मझली, तरकारी। मझली एगो कहू ने एगो बात दीदी। कहलहुँ कि एना तीनू गोटा बिचल जे जे माय कहत से से हाँ करू, नहि तऽ भऽ सकैए ई सम्पत्ति अगर दोसर के लिख दै तऽ ओहो जेटा दिन के जे छै से अपना सबके जे छै से कतहु रहै के नहि। हाँ हाँ करू, आ मरला के बाद के देखै छै केना भोज भात करबै, बूढ़ा कथी आदमी करबै। छै, जुबान दे देथिन तऽ करऽ पड़तै, नहि तऽ बुढ़िया की कहलकै या मरला के बाद भूत बन के तोरा सात खानदान के उखेड़ देबो। हमरा एकेटा भाई यऽ, हम नहीं जाय भाई के ओकरा चौहत्तर में दिया। ए ए ए ए दा ए देखियो ये माये ये माये। विचार जब एना नहि मारथिन, हमरा सबके हड्डी पर कबड्डी नहि कथी खेलथिन। खेलाही जीता जिंदगी में? हाँ कह दे या मर देते तऽ कुछो कऽ देबै। की कहलखिन ई? हमे नहि कहलियै, छोटकी कहलकै। हमरा नहि विश्वास छै माय, ई कहलखिन, ई कहलखिन, हम नहि कहलखिन। के कहलक? जल्दी बोल। इहे दुनू बतियाइ छलै तऽ हम कहली ना माय कहलकै। नहि नहि नहि, हम नहि। माय ई के दुनू, वचन ई दऽ दुनू। देलियै तऽ हम कऽ देबै। देख ली, अखनी पक्का जवान करू, नहीं तऽ हम अखनी घर घरारी बेच के दिन में अपन से राख कऽ लेब। जएह कहथिन सएह, हिनकर चन्दन के लकड़ी पर हिनका जलेबनि आ जेना जे कहै छथिन एकादशी जेना जे भोज भात सबटा हम करबै, सब कऽ देबै। मन के बात हिनका पूरा हम तऽ करबै। ले जा जो घर में। ठीक छै माय। राम हो राम हो, ओय ओय ओ बाप रे my गे, ओ दाय ओ दाय, बाप रे my गे, बाप रे बाप रे बाप। भोरे से तमसायल है बुढ़िया। माँ माँ चाय पी लेथ ने। देखथु भोरे उठ के 4 बजे घूम बुल के चलि अबै छथिन आ थकि जाइ छथिन, पैर जात जाइ छियनि। चाय पी लेथ ने माय। गे माय गे माय माय गे माय गे या दीदी या माय टीवी दौरा के चलिए। काना लगलियै? माय हम नहीं छी दुनिया में। या माय गे या माय गे या माँ ये सोदरी सास, ये सोदरी सास। या फरमाइश करा नहीं के या सहोदरी ये या दुनिया में केना हमरा साथ छलैया। ये चुप ने, आब एते कानला पिटला से काम चलतै? ये मझली कहलो कि जे नहि हेतै तऽ जाइ छै दिया सबके कहै लए। आ कहलहुँ कि जे बुढ़िया जे कहलकै रहए चन्दन लकड़ी पर से नहि जराबै के छै, अपन बाँस जे छै अथी गाछी छै आम वाला ने ओकरे जाइ छै ना कटबै। कहने छै तऽ जराइए देबै। बस ना ओ अथी के तऽ सुनू, हम अपन हिस्सा जे खेत बेच कऽ ने हम चन्दन लकड़ी के जे छै खरीदे लए जेबै। हमरो बाल बच्चा यऽ कि ने? हम तऽ इएह चला देबै। छलैया तथी तही जा चलू ने तैयारी करब। आ टोल आखी तही जा का भर टोला रे नहीं छलैया हो। आई हो दैबे ओ सहोदरी सासे केकरा चल गेलै ये सहोदरी? चलू ने तैयारी करे ले, लोग सबके बजा के आनबै। ये धचिया खुशी से कने छी, कानून नहीं दै छै हो। लग सब केना चल गेलै हो गे हमर सहोदरी गे? कहलहुँ कि ये माय नहि हेतै तऽ जाकऽ देखियौ गऽ, गाँव वाली आरके कहियौ गऽ। आ हम जाइ छी ओहि टोला दिया सबके कहला जे गाछी तऽ काटि देतै आम। असगर छोड़बै माय के, कुत्ता घीच के लऽ यै, जेतै। छोटकी अहाँ रहियौ माय लग। ठीक छै। आ हम जाइ छियै से कहै लए दियाद सबके जे आमके गाछ काटि देतै। अहाँ जाउ देखियौ गो, रस्सी वस्सी कफन आरके जे छै से व्यवस्था करियौ गो।